भऽ जाइ छै। एहिमे तऽ हम पूरे साल भरिके रक्त जे छै से पी कऽ आ पूरा अथी रहै छै। अग्नि देवता तू हमरा जे छै से दर्शाए रही, कते के कोइक सुरक जेबै, कते के सिया के खा जेबै। तेरा बचन ने जाय मारी कलकत्ते वाली, तेरा बचन ने जाय खाली। जय चामुंडा, जय माँ काली। अरे दशहरा में तो कते के सिया बेटा के सबके खा गेलियै, निवंश कऽ देलियै। हमरा रहैत हुए केकरो जे छै से कोइ हम नहि आगे बढ़बै। हरियाली गाछ के सुखाबै छै ललमुनिया महा हकै जाय, गाड़ल गाछ के जे छै से एकदम हाकै छियै, उखाड़ै छियै। जय चामुंडा जय। आब जे छै से आइ हम कलश स्थापन दिना ओकरा मार देली है। आइ सुखना के बेटा के बेटी के आइ हम जे छै से ओकरा आनि लै छियै। आइ जे छै से तब अथी करै छियै एकदम सतमी में। आइ मंत्र तंत्र हमर दशहरा के एकदम लास्ट आइ सतमी छै। आइ जे ओकर बलि चढ़ा देबै, पूरा हमर मंत्र जतेक अधूरा छै सबटा सिद्ध भऽ जेतै। ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम फट स्वाहा, ह्रीम क्रीम फट स्वाहा। जतेक हमर योगनी छै सबटा यह आ जो पहिले जे छै से श्मशान आ श्मशानेमे सब ओ जे मरि गेलै रहए सुकरीके बेटी, तकरा जे छै से जल्दी एतऽ आन आ ओकरा हम जीवित कऽ कऽ अपन जे छै से इच्छा पूरा करबै, पूरा जे छै से एकदम खेलबै। जो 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 या जो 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 जो। आब जे छै से देखी, बस जल्दी आ। आब एकरा लऽ कऽ हम तुरंत प्रकट करै छियै। या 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 या। बस योगिनी, बहुत बड़ा तू काम कऽ देलही। आब तऽ ललमुनिया हाका हाकी डाइन भऽ गेलै। तुरंत जे छै से एकरा हम आब जीवित करै छी। अपन इच्छा जे छै से मन पूरा जे छै से हम पूरा करबै। आब एकरा हम जीवित करै छी। आब अपन हम इच्छा जे छै से पूरा तंत्र मंत्र जे थोड़ा बचल छै, तुरंत एकरा हम बलि चढ़ा कऽ आ तुरंत एकरा हम मनोकामना अपन हम पूरा करै छी। देखी, आब तऽ तू जीवित तऽ भऽ गेली, लेकिन एगो पुतला बनि कऽ रहबी पुतला। तोरा कुछ पता नहि जे छै से चल तू। देखिया, जय चामुंडा जय। तोरा महादेव, तू तऽ जीवित भऽ गेली, लेकिन तोरा इतिहास नहि छौ जे हमर बाप माय कतऽ छै, हमर सर समाज कतऽ छै, हमर घर कतऽ छै। तोरा आब जे छै से बलि यहाँ चढ़ा कऽ अपन तंत्र मंत्र हम सबटा जे छै सिद्ध करब। ललमुनिया महादेव हकल जाय। एहि दशहरामे दशैमे कतेक सियाँ बेटाके हम खून पी जाइ छियै। रक्त पी कऽ तऽ हमर पूरा इच्छा पूरा होइ छै। आइ आइ सतमी छै, 7 दिनमे 7 गोके बलि दऽ कऽ खून पी कऽ। जय चामुंडा जय, माँ काली कलकत्ते वाली, तेरा बचन नहीं जाए खाली। देखी खाली चलै छौ। जय माँ काली कलकत्ते वाली। बस आब देखी, आब हम अपन मनोकामना जे छै से पूरा करै छी। देख, इएह जे छै से खारसँ पिछला साल दशहरामे दशैमे आइ हम 9 गो जे छै से कन्याके बलि देलियै रहए। एहि बेर ई तऽ जे छै से सतमाके बलि देलियै। बस आब कए गो बचल छै? सिर्फ 2 गो। 2 गो के और बलि दऽ देबै, पूरा हमर मंत्र तंत्र पूरा एकदम सिद्ध भऽ जेतै। महाडाइन ललमुनिया महाडाइन, केहन के कोइ सुरक जेबै आ जादू और तंत्र मंत्र ओझा गुन्नी कोइ हमरा नहि सामना करि सकै छै। जे ओझा हमरा से टकरेतै चूर चूर भऽ जेतै। जय चामुंडा। जल्दी अंगना दुआरि बटल सटल नहि छै, जेबै मेला देखै लए। बाप रे बाप, सालमे एक बेर मेला आबै छै, कते खुशीके बात छै। आँय? अखनी तऽ लगा अङ्गने बढ़ै छियै। की करबै, जल्दी जल्दी तऽ काम करै छै, असगरे करै लए पड़ै छै। हमर बुढ़िया पता नहि की एना ओनी घूमैत रहै छै, बुढ़ियाके बाते अलग छै, की कहब। चलू ने आबू, कते देर मे जेबै? हम बड़ा सारा एकदम तैयार छियै, ऑलरेडी तैयार छै। बाप रे बाप, छोड़ि दै छियै। सुनू ने, केना गेलियै? रुकू कनि, की है? घर बना कऽ जाउ ने, आबू ने। बाजू। देखियौ ने, हम जाइ छियै कनि मेला देखै लए, ठीक छै? मेला देख की करै छै? समय सकाल खराब छै, काल्हि चलि छै डाइन जोगिन से के जादू टोना की करै छै मेला देख। डाइन जोगिन हमरा की करता है? तऽ कहियो कुछो नहि भेलै हमरा नजर गुजर। ई बताबू, अहाँ मेला नहि जाइ छियै, अहाँ शौकीन नहि छियै, हम तऽ छियै, कमसँ कम हमरा जाय दियौ ने। अहाँ नहि जाइ शौकीन छियै छै तऽ- जेबै राति के राति राति सच्चे में जाय दियौ ने बाजी, नहि कुछो हेतै। कोनो बात भेलै? केना जेबै मेला? जानै छी कि आइके समय सकाल कते खराब छै, लुच्चा लफड़ा ई सब ई सब। लुच्चा लफुआ तऽ छोड़ू, आ डाइन जोगिन कोइ हमरा नजर उठा कऽ नहि देख सकै छै। आइ जाय दियौ ने, हमरा बहुते मन करै छै। कहियो हम नहि जान राखै मेला छै दू तीन लोग। भाईजी, हमे जाइ छियै ने संगमे। हँ, जाइ छै ने ई। तऽ वहाँ से आबै काल अपना घर पर जे तब अहाँ 1 किलोमीटर खुले हेबै। नहि तऽ हमे भेजा देबै। पहुँचा देब ने अहाँ? हँ। आ लेट नहि हेतै, जेबै आ घुमि घामि कऽ खा पी लेबै, चलि आबैत रहबै। एकरा हमरो बात विचार कर दियौ, हमहूँ जे कहै छै ओकरा समझै कोशिश नहि करू नहि ने। जल्दी ने भाईजी, नहि जल्दी। देखियौ, अगर हमरा नहि जायल देबै ने तऽ हम कहै छी, हम काम धन्धा कुछो नहि करब आ अहाँसँ बात नहि करब, बुझलियै? देखियौ तऽ जाइ छै ने, हमरो जल्दियो ने। छोटकी एकर साँस देखियौ तऽ एकर घरवला के आब जेबै तऽ पैसो चाही। के ई सब मेला ठेला के दिन छै, की करी? नहि जायल देबै तऽ समझ जाउ अहाँ की सब। समय ई कोनो बात भेलै मेला ठेला? बाबूजी, देखियौ ने, हमरा मेला देखै लए नहि जायल दै छै। देखियौ तऽ घुसकी आबि गेलैया। कहै छै ठीके, कोनो से की बात ठीक नहि कहै कहै छै? छै। डेन जोगिंग टाइम छै, सतमी के टाइम छै, केना ठीक कहै हँ, तऽ छियै? से तऽ कहै छियह जे तू ही ठीक कहै छह। समझा। आ कनिया, तू ही बात के बुझह। एहिमे जे छै डाइन जोगिंग के मौका भेटै छै। कोनो कनियाके जे छै पेटमे बच्चा रहल, छोट बच्चा रहल, ओहिपर जे छै से ओकरा अखन जे छै ओकर बड्ड असर होइ छै। अखन ओकर कोखिके जे छै से खून पी जाइ छै, ओकरा कोखिक बच्चाके जे छै से चिबा कऽ खा जाइ छै। नहि बाबूजी, एते दिन ठीके भेलै तऽ कहै हँ, छी सुनू ने। की सुनू? एते लोग मेला जाइ छै देखै लए तऽ सप्तमी एते हार्ड रहै छै, अठमी हार्ड रहै छै, दशहरा रहै छै, ककरो कुछो हेबो नहि करै छै, हमरा कथी भऽ जेतै मेलामे? अरे, ई बात जे छै सब संगे नहियो होइ छै, हेबो करै छै तऽ ताहिमे करै आब जे छै एकरा डर से घरेमे रहियै, मेला देखै लए नहि जइयै। देखियौ तऽ ई जाइ छै ने, एकरा अरे- कुछो भऽ जेतै। अरे, मेलो देखा जेबै ने, रुकू ने, धरफड़ आना कखनो चलि जेबै नहि ने छै। आइ सतमी छियै। एना अछि भाईजी, तैयार भए कऽ लोग कहै छै सप्तमी छियै, सप्तमीमे कथी होइ छै? तऽ कनिया, एगो काज करऽ ने, आइ छोड़ि दहक, बुझलह? नहि जेबै। आ अंतिम जे होइ छै दसमा दिन, ओहिमे लोक जाइ छै। एकदम दसमा दिन जाइ छै। नहि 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 बाबूजी, हम सप्तमी छै कुछो रहे ओहे हम नहि जानै छियै, हम आइए जेबै। अरे- आइ के आइ फर्स्ट मेला छियै, आइए नीक लागतै अरे देखै। डाइन जोगिन के आइए जे छै 3 दिन जे छै से ओ एकदम हक्कल डाइन बनै छै आ गाछ वृक्ष हाकै छै, है ने? आइ दुर्गा माता रानी के अवतार छियै, डाइन है कि जोगिन है, कुछो नहि हेतै हमरा बाबूजी, बुझलियै? बाप रे बाप। मतलब हमरा के बाप सब सब बुझाला? बेसी बुझा लागल हँ। नहि हेतै कुछो, आइ तो कहियो कुछो नहि भेलै हमरा डाइन हमे जोगिन नहि से। कुछ जानी बाबू, कुछ बाबू। ए, सुनू कनिया, आइ 2 दिन जे छै से ओकरे दिन छियै, ओही डेनियाही के दिन छियै। राति दिन ओ तकैत रहै छै। अच्छा सुनू तऽ है ने? आइ जे हम बना लिअ, हमर माता रानी के दिन छियै, तऽ हमरा डनिया छुइ नहि सकै छै। ई जे छै से आइ तू नहि जा, बुझलह? जाहि दिन खोंइछ भराइ छै ने, ओहि दिन दिनेमे जाइया आ साँझ के निकलै छै, साँझ के तऽ ओकर आओर समय रहै छै ओहि डनियाही के। आ राति 12 बजे तक जे छै से पूरा एकदम नचेने रहै छै। देखियौ सौंसे। बाबूजी, सुनियौ, हम्मा भेलियै, घुसकी भेलै, ललमुनिया काकी के पुतोहु भेलै, सब मिल कऽ जेबै देखै लए मेला। हमर मोन नहि मानै छै, हमर मोन नहि मानैया, हमर मोन नहि मानैया। अहाँ सब किया कम से कम शंका मे छियै? बाबूके डाइन बात जोगिन मानू के ने। विचार मे अरे, किया छियै हम अहाँ सब सब? बूढ़ पुरान भेलियै, एहन तरहक कते देखलियै हैं। उम्हर गेलै मेला देखै लए आ एम्हर जे छै से आबिते घुरिते रस्ते मे देखियौ, चिटपट भऽ गेलै। अगर अहाँके ई लागैया तऽ हमरा इएह विधि मौत हेतै लिखल तऽ भले सही, लेकिन मेला देखै लए जेबै। आइ इएह विधि मौत हेतै तऽ कहक कहावत छै जे दूगो के बात के राखिए, बुझलियै ने? 10 गो जे कहै। अहाँ टेंशन नहि लियौ, हम तू पर्स तेने लगाबै छाप, छियै। बुझै नहि छाप। हम जेबै तऽ जेबै। कतऽ बुझलियै? जेबह? अरे बाप रे बाप, बड़ दीदी सब छै, बड़ दीदी, की करबह तऽ? हमरा के की करबो तू जे करबा कर हम गोर ले चम जाइ छी हम बात में कुछ हेतौ जिलेबी लेने आब जाइ छियै जिलेबी चलू लए आब। ललमुनिया काकी के पुतोह के संग करके चलू जल्दी चलू चलू हम तोरा सबके की कहि सकै जाय काली कलकत्ते वाली तेरे बचन ने जाय खाली दुनिया के भए रहल छै कुछ अजीब से महकैया ने हाँ सर चामुंडा लेकिन पहिले अगर हम कलेजा के खून पी लै छी ओहिके बाद जे छै से हम बलि चढ़ा देबै एतेक भेलै हन सबके पहिले खून पी लेलियै ओहिके बाद बलि चढ़ेलियै अगर महकै छै तऽ चलू ने देखै छियै ई तऽ डाइन जोगिन एना करै छै ई तऽ डाइन लागै छै केकर बच्चा के हे खून पियै छै हल्ला करै लए जेबै सब हाँ बच्चा बचि जेतै जा हल्ला करै जेबै ता तक खून पी जेतै बैठ बैठ पहिले देखियौ केना केना करै छै सुनू ने अभी तक जान छै बच्चा में जल्दी चलू अगर बच्चा के लए भागि जेबै ई डनिया भैडारी राड़ी पागल एकरा करि देबै हम बच्चा चलू चलू हे चामुंडा आब ई की भऽ गेलै आब हमर मंत्र तंत्र जे छै से अधूरा रहि गेलै बच्चा राया हमरा बियाह हेतै